श्री श्री 108 रत्नेश्वर महादेव मंदिर शिवदत्तपुर। अहाँ सबके आइ हम देखा रहल छी कि महादेव जीके स्थापना केना कयल जाइ छै। ई भगवान आब स्वयं महादेव जी आइ दिनांक 17 तारीख 2 महीना 2023 के हमसब मतलब काल्हि प्रतिष्ठान करब, हिनका काल्हि स्थापना करब। आइ हिनका हमसब घुमाबऽ लऽ जा रहल छी आओर हम ई पूरा समस्त ग्रामवासी मतलब समस्त ग्रामके देखायब आओर अहाँ सब देखैत रहियौ आओर हमरा साथ बनल रहू आओर ई पूरा वीडियो देखब। कतहु वीडियोके पॉज नहि करब, रोकब नहि आओर अहाँ सब ई सब वीडियो देखा रहल छी महादेव मन्दिर। आओर अहाँ पीछा देखा रहल छियौ, पीछा पीछा लऽ जा देखा देख लियौ, ई एतऽ भऽ रहल छै मण्डप बनलैए अहाँके, ई मण्डप बनलैए। आओर अहाँ आबैत रहू आओर मन्दिर सबके देखा दै छियै, कोनो दिक्कत नहि छै, मन्दिरके देखा दियौ। ई हमर सबके हनुमान मन्दिर हनुमान मन्दिर भऽ गेल आओर साक्षात भैया साक्षात महादेवके मन्दिर छनि, एगो ई मन्दिर भऽ गेल। आओर अहाँ सब आइ देख लेबै कि महादेवके स्थापना केना कयल जाइ छै। आओर हम अहाँके इहो देखा रहल छी महादेवके जे घुमावल लऽ जा रहल छी। कनि अहाँ सब जगह साइड करू, जगह साइड करू। आया देखियौ एगो नन्दी महाराज, ई नन्दी नन्दी बनला है, नन्दी बनल है, अहाँ सब देख सकै छियै। आओर एतऽ नया नया अथी झाँकी देखल बनलै यऽ। आओर हमर महादेव साक्षात महादेवके देखियौ, अहाँ सब वीडियोके माध्यमसँ देख सकै छी साक्षात महादेव। आओर ई महादेवके अहाँ सब प्रणाम करियौ, अहाँके जिन्दगी सवरि जायत, बुझलियै। हँ देखियौ भूत पिशाच निकट नहीं आबे, भूत प्रेत। आओर पार्वती मैया है, साक्षात पार्वती मैया है, मैयाके देख सकै छियै। भूत हैया हिनकर भाय भूत बनलै है, भूत प्रेत छथिन, कनि साइड भऽ जाउ अहाँ। आओर ई मण्डप पर हमसब महादेवके घुमाबऽ लऽ जायब, अहाँ सब देख सकै छियै इएह मण्डप छै। आओर कैमरामैनसँ आग्रह करब कि हुनका घुमा कऽ देखबियौ महादेव कहाँ छथिन। साक्षात महादेव हैया अहाँके छनि, कनि साइड भऽ जाउ विद्यार्थी सब, हैया ई साक्षात महादेव छथि। आओर गणेश आओर पार्वती मैया दुनू साथमे छथि, अहाँ सब देख सकै छियै। हिनका घुमाबऽ लऽ जेबनि, पुजारी जी उएह छथिन, हिनका पुजारी जीके देखा दियौन। पुजारी जी भेला ई, साक्षात पुजारी जी छथि, बहुत सुन्दर हिनकर। आओर हमर ई चाची छथिन, कहैया फोटो घिचऽ लेल, अहाँ सब देख सकै छियै चाचीके। फोटो घीच दियौन, हिनका दियौन, अहाँ फोटो घीच देता। आओर अहाँ सब पूरा आदमीके देख सकै छियै, लाखोके जनसंख्यामे कमे नहि छै, बहुत लाखोके जनसंख्यामे एतऽ आयल छथि, अहाँ सब देख सकै छी। आओर हमसब अहाँ सबके देखा देब कि महादेव जीके स्थापना केना कयल जाइ छै, ओ अहाँ सब आइ देख लेब आओर ई वीडियोके माध्यमसँ अहाँ पूरा देख लेने हैब। आओर आइ हमसब जे छै शिवदत्तपुरमे, रैयामके बगलमे पड़ै छै एगो गाँव शिवदत्तपुर, एहिठमन अहाँ सब देख सकै छियै। आइ आजुका दिन आइ महादेवके घुमाबऽ लऽ जा रहल छै, पूरा गाँव देखाबऽ लऽ जा रहल छै। तऽ अहाँ सब देख सकै छियै हमर गाँवके विद्वान पण्डितमे से एगो कहल जायवला हमरा समक्ष छै। ई पंडीजीसँ पुछबनि ई महादेव जे स्थापना होइ छै एहिमे की की होइ छै विधि विधान, ई बता देता। आब जाइत जाइत महादेव जीके स्थापनाके शुभ अवसर पर लाखोके जनसंख्यामे भक्तजन सब आयल छै। आब हम पंडीजीसँ क्वेश्चन पूछै छियै। बाबा बाबा, अहाँसँ हम एगो चीज पूछै छी, जे महादेव जीके स्थापना भऽ रहल छै एहिमे की विधि विधान छै, कनिक हमरा सबके दर्शकके देखा दियौ एहिमे चैनलके माध्यमसँ। विधि विधान तऽ बहुत छै। एकर जाहि कामनासँ जे करै छै स्थापना, ओ कामनाके पूर्ण करऽवला छथिन। तीनू देवके महादेव छनि, हिनकासँ बढ़िकऽ मने कोनो देवोमे देव कहै छथि महादेव छथि। हिनकर वर्णन की कयल जाय, हिनकर वर्णन केनाइ तऽ मुश्किल छै। बाबा एगो चीज आओर अहाँसँ पूछऽ चाहै छी जे एगो महादेवक जे पूजा होइ छै एहिमे भक्तजन सब की कहै छै भांग आओर गाजाके एते स्नेह किया राखै छथि महादेवके जे पूजा होइ छै एहिमे? भांग गाजा तऽ ओ जे छै से हुनका तऽ समक्षमे जहन समुद्रसँ जहन निकललै तऽ हुनका पान करैके हुनकर शक्ति, लेकिन ओ शक्ति हमरा अहाँके तऽ नहि अइ। हुनकर कामना करै छी जे मतलब ओ पीबै छथिन, ओ हुनका तऽ पचबऽके शक्ति छनि, हमरा अहाँके तऽ पचबऽके शक्ति नहि अइ। देख सकै छियै बाबाजी से दूगो क्वेश्चन पुछलियनि, अभी बता देलखिन हँ। एहिके माध्यमसँ हम अपन आवाजके विराम दै छी। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव।